पंचायती राज जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। पंचायती राज जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। मतदाता मालिक जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। मतदाता मालिक जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ब्लैक बोर्ड छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ब्लैक बोर्ड छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। हीरानंद झा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। पप्पू भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। पप्पू भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। पप्पू भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। हीरानंद झा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ब्लैक बोर्ड छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ब्लैक बोर्ड छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। माटिक चानन माथ लगाबी, पावन मिथिला धामियो, अपन समाज के सब मिलजुल बचाओ, माई बहिन नौजवानियो। ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबाओ, मतदाता भगवानियो, मतदाता भगवानियो। ग्राम पंचायत राज आसी, जी हाँ, ग्राम पंचायत राज आसी सौ मुखिया सदस्य पद हेतु सुयोग्य, कर्मठ, शिक्षित, संघर्षशील, ईमानदार, निर्भीक, एकमात्र लोकप्रिय उम्मीदवार भाई हीरानंद झा उर्फ पप्पू झा। जी हाँ मतदाता मालिक, याद राखब, बिसरब ने भाई हीरानंद झा, जिनका चुनाव चिन्ह छाइन ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप। मतदाता मालिक याद राखब, ब्लैक बोर्ड छाप जे की ईवीएम मशीन के क्रमांक संख्या 12 पर अंकित अछि। कक्का काकी, चच्चा चाची, भैया भौजी, छात्र नौजवान, किसान मजदूर, सबसे नम्र निवेदन जे एहि बेर सब गोटे के मिल कऽ ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबा कऽ भाई हीरानंद झा जी के अपन मुखिया चुनबाक अछि और अपन पंचायतक चौमुखी विकास करेबाक अछि। याद राखब, ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप। वोटर भैया यो ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबाओ, वोटर बहिनी ये ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबाओ। अई बेर सब गोटे मिल कऽ मुखिया बने बन, अई बेर सब गोटे मिल कऽ हिनके जीतेबन, वोटर बहिनी ये हीरानंद झा के मुखिया बनाओ, वोटर भैया यो जीत के माला हिनके पहिराओ, वोटर भैया यो ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबाओ, वोटर बहिनी ये जीत के माला हिनके पहिराओ। कर ले मतदान का चिंतन, सभी मतदाताओं को जगाने आए हैं। बिखर रही पंचायत की व्यवस्था को विकास से सजाने आए हैं, विकास से सजाने आए हैं। जब तक भूखा इंसान रहेगा, धरती पर तूफान रहेगा। मुद्दा नहीं विकास चाहिए, सत्ता नहीं परिवर्तन चाहिए, परिवर्तन चाहिए। ग्राम पंचायत राज आसी से मुखिया पद के लिए सुयोग्य, कर्मठ, ईमानदार, लोकप्रिय, शिक्षित, संघर्षशील, विकास के प्रति समर्पित उम्मीदवार भाई हीरानंद झा उर्फ पप्पू झा, जिनका चुनाव चिन्ह ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप। आप सभी मतदाता मालिक से आग्रह, अपना कीमती, अपना अनमोल, अपना बहुमूल वोट, एक एक वोट ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबाकर अपार बहुमत से भाई हीरानंद झा उर्फ पप्पू झा जी को विजयी बनावें और अपने पंचायत के मुखिया पद पर सुशोभित करें। क्रमांक संख्या 12 पर ब्लैक बोर्ड छाप अंकित है। सभी मतदाता मालिक, छात्र, नौजवान, किसान, मजदूर, माँ बहन से आग्रह कि इस बार चुके नहीं, अपने पंचायत में विकास की गंगा बहाने के लिए, भ्रष्टाचार दलाली को हमेशा के लिए समाप्त करने के लिए आइए हम सब मिलजुल करके इस बार क्रमांक संख्या 12 पर अंकित ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबाएं। भाई हीरानंद झा उर्फ पप्पू जी को मुखिया पद पर बैठाएं। तो याद रखें, ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप। मतदाता मालिक, एहि बेर सब गोटे मिल कऽ एकजुट भऽ कऽ ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबा कऽ भाई हीरानंद झा उर्फ पप्पू जी के अपन ग्राम पंचायत राज आसी के मुखिया पद पर सुशोभित करी और अपन पंचायतक चौमुखी विकास कराबी। याद राखब, माय बहिनक छाप, ब्लैक बोर्ड छाप, माय बहिनक छाप, ब्लैक बोर्ड छाप, कक्का काकी के छाप, ब्लैक बोर्ड छाप, कक्का काकी के छाप, ब्लैक बोर्ड छाप, भैया भौजी के छाप, ब्लैक बोर्ड छाप, किसान मजदूरक छाप, ब्लैक बोर्ड छाप, किसान मजदूरक छाप, ब्लैक बोर्ड छाप, छात्र नौजवानक छाप, ब्लैक बोर्ड छाप, छात्र नौजवानक छाप, ब्लैक बोर्ड छाप, मतदाता मालिक के छाप, ब्लैक बोर्ड छाप, मतदाता मालिक के छाप, ब्लैक बोर्ड छाप, ग्राम पंचायत राज आसी के छाप, ब्लैक बोर्ड छाप, ग्राम पंचायत राज आसी के छाप, ब्लैक बोर्ड छाप। हाँ तो मतदाता मालिक बिसरब नहीं, याद राखब, ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप। हाँ तो ध्यान रखबे, ग्राम पंचायत राज आसी सौ एहि बेर मुखिया पद से ठाढ़ भेल छथि हीरानंद झा उर्फ पप्पू झा जी, जे अपन समाज के विकास के संकल्प ल कऽ अपने लोकनि के बीच अपने लोकनि से वोट रुपया आशीर्वाद मांगि रहल छथि। तमाम my बहिन लोकनि से, कक्का काकी से, छात्र नौजवान से, ताकि मुखिया प्रतिनिधि करैत ई पंचायत के विकास की ओर हम ल जाए और अपन पंचायत के नाम जिला राज्य में हम रोशन करी। ई पंचायत एक आदर्श पंचायत के रूप में जानल जाए। तैं मतदाता मालिक इम्हर आम्हर जाबे नहीं, सुनबै सबके, करबै मन के, ते दुआरे चुप्पे चाप ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबा कऽ भाई हीरानंद झा उर्फ पप्पू झा जी के अपार बहुमत से विजयी बनाबी और अपन पंचायत के मुखिया पद पर सुशोभित करी। तो ध्यान राखब, ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप, ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबेबै, हीरानंद झा के मुखिया बनेबै, हीरानंद झा के मुखिया बनेबै, ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबेबै, ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबेबै, एहि बेर हिनके सब मिल जितेबै, हीरानंद झा के मुखिया बनेबै। ग्राम पंचायत राज आसी से मुखिया प्रत्याशी हीरानंद झा एवं पप्पू झा जी, जिनका चुनाव चिन्ह ब्लैक बोर्ड छाप, जो क्रमांक संख्या 12 पर अंकित है। 12 नंबर पर बटन दबेबै, ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबेबै, पप्पू झा जी के मुखिया बनेबै, पप्पू झा जी के सब मिल जितेबै। ना नाम ऊंचा ना ऊंचा कद चाहिए, झूठ पर जो टिका हो ना हुआ पद चाहिए, कर सकूं समाज सेवा दुगुनी गति से, बस इसके लिए आप सभी का आशीर्वाद चाहिए। ग्राम पंचायत राज आसी से मुखिया प्रत्याशी हीरानंद झा एवं पप्पू झा जी, जिनका चुनाव चिन्ह ब्लैक बोर्ड छाप, जो क्रमांक संख्या 12 पर अंकित है। ईवीएम मशीन के सबसे नीचे 12 नंबर पर ब्लैक बोर्ड छाप पर बटन दबाएं। इस बार हीरानंद झा उर्फ पप्पू झा जी को मुखिया बनाएं। मतदाता मालिक हीरानंद झा उर्फ पप्पू जी का कहना है कि तदबीर बदल सकती है, तकदीर बदल सकती है। जी हाँ, तदबीर बदल सकती है, तकदीर बदल सकती है। आपका साथ अगर मुझे मिला, जी हाँ, आपका साथ अगर मुझे मिला, तब क्षेत्र का हर रुख मुड़ सकती है, क्षेत्र का हर रुख मुड़ सकती है। उठो गांव के लाल, तुम्हें इस पंचायत को आदर्श बनाना है। बढ़ते कदम के साथ विकास का दिया जलाना है, विकास का दिया जलाना है। हम सब मिलकर जोर लगा दें, मिल जाएं सब एक साथ, हर जन खुश होकर बोले ब्लैक बोर्ड छाप जिंदाबाद, ब्लैक बोर्ड छाप जिंदाबाद।